के लेते आपके नेताजी जिंदाबाद, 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 ओ चाचा जी, जिंदाबाद, नेताजी ओ चाचा जी प्रणाम प्रणाम। नेताजी जिंदाबाद, नेताजी ओ चाचा जी प्रणाम प्रणाम प्रणाम। ओ चाचा जी प्रणाम। पहचाने अपने अपने? प्रणाम प्रणाम। कोन नेता छियै अहाँ? हमरा नहीं चिन्हलिए? हाँ, हम जेना बहुत दिन पहिले देखने छी अहाँके, ओहि बीच में कहाँ कहियो देखलहुँ? कते दिन पहले अहाँ देखलहुँ हँ यौ? 5 साल ने, 5 साल पहले देखलहुँ। हाँ, एहने इलेक्शन में हाँ, हाँ, वोट जी मांगे। जी जी जी, अपने पहचान गेलहुँ। तऽ एहि बेर कनि बहुमत से हमरा जिता दिया। की अहाँके भऽ गेल? हमर भिखारी नेता छी हमर नाम। ओहो, भिखारी आ भीख मांगि के जीत जाइ छियै आ 5 साल के बाद क्षेत्र में आबै छियै। इएह ने छियै विकास। जीत के जाओ, 5 साल के बाद जाओ, ताहिसँ बड़का विकास कोन होइ छै? चाचा जी बोल रहे हैं, कनि सुन लीजिए। नेताजी, सुनिए। हाँ। अहाँ जे जीत के जाइ छियै, 5 साल के बाद अबै छियै, हाँ। एहन समय में अहाँ की की विकास के लिए गाँव में नगर में? देखै छियै चौक पर जाइ छियै तऽ अन्हारे, सोलर लाइट जे कहिया से खराब छै। एहन कोरोना बीमारी में लोग कते गरीब मरलै, कते जे छै से भूखे रहलै, कते की करलै, नहि घर द्वार लोग के नहि। नेताजी जिंदाबाद। चुप, नेताजी नेताजी। अच्छा, नेताजी, अच्छा, जीत के जाइ छह तऽ कते दिन के बाद आबै छह? 5 साल, 5 साल, 5 साल। 5 साल? हाँ, 5 आ साल। फेर इलेक्शन एतै तब हाँ, एबै? फिर वही उसी टाइम में आएंगे। तऽ सबसे बेवकूफ समाजे ने यौ, जे अहाँ 5 साल के लेल दऽ दैया आ 5 साल मे अबै छै, नहि कोनो विकास, नहि कोनो पढ़ाइ लिखाइ, धिया पुता ओनाहिते बैठल रहै छै और स्कूल मे नहि कोनो शिक्षा, नहि कोनो विकास, नहि कतौ उन्नति के। इएह छी अहाँके करतब। आपको कोई फायदा नहीं हुआ इस 5 साल में? कोनो फायदा नहि, कुछ नहि। अब क्या करते थे अभी? हाँ? अभी आप क्या कर रहे थे जब हम आए? अपन राज काज करै छी। बस वही ना है विकास, उसी को तो हम विकास कहते हैं। आप बैठे कहाँ है? यानी हम अपन काम करै छी तऽ विकास भेल। वही है। हाँ। लेकिन आप नेताजी जिंदाबाद। नेताजी नेताजी नेताजी। सुनिए चाचा। विकास करबे नहि करै छै आ नेताजी सुनिए नेताजी। चाचा, हम जो बोलते हैं, पूरा बहुमत के साथ हमको जिताइए, फिर अगले 5 साल के बाद आते रहेंगे। आएंगे। फिर 5 साल के बाद आते रहेंगे, फिर 5 साल के बाद आते रहेंगे, फिर 5 साल के बाद आते आ रहेंगे। ओहि बीच में कहियो नहि भाई। इस बीच में हमको क्या जरूरी है आने का, बताइए? हमको कोई टेंशन है? आप कितना अच्छा अपना काम कर रहे थे, वो उसी को हम विकास बोलते हैं। नहि कहियो देश में कतौ एकटा छोटको मोटको ने फर्म ने फैक्ट्री, लोग बेरोजगार भऽ के घूमै छै। ऑनर्स मैट्रिक तक धिया पुता के कष्ट से पढ़ेलियै, जे पढ़बै छै गरीब दुखिया धिया पुता के नल नौकरी हैत कतौ? अच्छा अच्छा जी, सुनिए एक मिनट। पंजाब कनि नेताजी के गप सुन लियौ, नेताजी हमारे के बात गप। सुनिए आप लोग। आजकल जो आपको नेता लोग जो आप किए हैं विकास, वो क्या किए हैं? हमारे बनाने बनाया हुआ खरंजा पर उखाड़ के उसको ढलाई कर दिया है। ये बहुत गलती किए हैं। से तऽ ढलाई भेल छै। हम बोले थे कभी, देखिए कितना अच्छा कच्ची रोड था, उसको पिची कर दिया। ये सब गलत न है? आ हम है ऐसा नेता हाँ। जो हम आए तो आपको देखे काम करते हुए, तो वही विकास है। फिर अगले 5 साल के बाद आपसे मिलेंगे, नमस्कार। आप वोट देना भूलिए। नेताजी सुनिए, चांस दियो, भेट बढ़िया विकास करथिन। चांस आ, देबै तऽ फेर विकास ओ चाचा अपन जी। विकास करतै ने। चाचा जी। छाप जानै छियै ने कथी हम छै? बुझलियै, नेताजी अपन कर कुटुम्ब के विकास करतै, अपना भाईचारी के विकास करतै, समाज के भला करतै। नहीं यौ, अहाँके समाज में पुले चाचा जी, भलाई आपको करथिन। बता देते हैं, मेरा छाप टोपी छाप, इस पर भूलिएगा नहीं, टोपी अहाँके छाप छाप पर। टोपी छाप। हाँ, जी। टोपी छाप पर वोट देकर हमको जिताइए। आप 5 साल 5 साल तक आते नेताजी रहेंगे। जिंदाबाद। 4 नंबर बटन पर छै। सबके कह वोट दे खातिर चले छी। नमस्कार। कनी चाचा से भेंट कर लेते हैं। चाचा जी, कनी ध्यान दिए। छाप पर जिताइए। फेर 5 साल के बाद एथिन नेताजी। अरे, 5 साल पे आबैत रहो, अरे, 5 साल पे आबैत रहो। ओहि बीच में चलिए नहि आबैके नेताजी। जरूरत। जिंदाबाद जिंदाबाद नेताजी जिंदाबाद नेताजी। देखियौ, कते ढिठगर से बजै छै जे हम जीत के गेलहुँ तऽ आइ 5 साल के बाद एलहुँ। ओहि 5 साल में समाज में, नगर में कोन गरीब जीले मरले, आँय, की दुख सुख कऽ के जे छै कष्ट कट के अखनी छै गरीब समाज जी रहल छै, आँय? पढ़ि लिख के धिया पुता सब दिल्ली पंजाब खटै छै, टेम्पू रिक्शा चलबै छै, पढ़ि लिख के बी ए ऑनर्स कऽ कऽ के। नहि कोनो फर, नहि फैक्ट्री, नहि कोनो नौकरी, नहि चाकरी, नहि कोनो विकास। आ कते ढिठगर से बजलै यऽ हैं जे हम 5 साल के बाद फेर आब जीतब। तऽ बेकूफ हम अहाँ समाज छियै ने यौ, जेहन एहन नेताके जितबै छियै हैं। नहि कोनो विकासके सोचैए, नहि कोनो जे छै से अपन कर्म एकर की छै, की धर्म एकर हेबाक चाही, कुछो नहि। ई नेताजी सब, अहाँ ई नेताजी सब व्यापार समझ लेने छै समाज के, जे वोट दऽ दै अपन परार के, कर कुटुम्ब के जे छै से नर नौकरी, नर मकान, जमीन पर जमीन। हँ, आ समाज मरैया कि जियैया, केना हालत में एहि समाज से कोई चिंता नहीं। आ देखियौ, कते ढिठगर से कहलकै, आप जीत के जा तऽ फेर 5 साल के बाद आयब। आब वोट देबै, लेकिन आब अच्छी बढ़िया से सोच के समझ के जे हमर कोन नेता बढ़िया हाथ के विकास करत, के बाल बच्चा के देखत, नर नौकरी लाबत, फर फैक्ट्री बिहार में लाबत, हम ओहि नेता के वोट देबै। धिया पुता के समझेबै, लेकिन आब एहन बेकूफपनी नहि करबै जे 5 साल वाला नेता के हम वोट देबै, 5 साल में यार ताले समाज मरल की जियल, कोई ठीक नहीं।